नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करी दुर्घटना के प्रसंग से। रामेछाप में जीप दुर्घटना भेला से 3 गोटे के जान गेल अछि तऽ 1 गोटे घायल भेल अछि। काठमांडू से ओखलढुंगा जाइत काल जीप रामेछाप में दुर्घटनाग्रस्त भेल अछि। बृहस्पति दिन भोरे मंथली नगरपालिका वार्ड 6 हलिटार कुनौली से जीप गिरल छल। जीप सड़क से 700 मीटर नीचा खसल। दुर्घटना में ओखलढुंगा के खिजदेम्बा गांवपालिका 6 के लाकपा शेर्पा, हुनक श्रीमती फुरबा शेर्पा आ सवारी धनी वांगसेन शेर्पा के जान गेल जिला प्रहरी कार्यालय रामेछाप के सूचना अधिकारी श्री शंकर श्रेष्ठ जानकारी देलनि। मोरंग में कार दुर्घटना भेला से बृहस्पति दिन 1 गोटे के जान गेल अछि। बा 11 6 15 71 नंबर के कार में सवार 30 वर्षक चंद्रकला राय के मृत्यु भेल। मोरंग प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक श्रेष्ठ जानकारी देलनि। हुनक उपचार के क्रम में जान गेल प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में कार चालक बेलबारी 1 के 38 वर्षक बाबूराम कार्की, बेलबारी 1 के 55 वर्षक समीर रिमाल आ 43 वर्षक गीता लिम्बू घायल भेल श्रेष्ठ बतौलक अछि। संघुआ सभा सामूहिक हत्या प्रकरण में थप 1 गोटे पकड़ायल अछि। एहिसँ पहिने मुख्य आरोपी के रूप में सार्वजनिक कयल गेल 25 वर्षक लोक बहादुर कार्की के भाई नरेश के सेहो नियंत्रण में लेल गेल प्रदेश 1 प्रहरी प्रमुख अरुण बीसी बतौलनि अछि। बीसी के अनुसार सामूहिक हत्या में जान गुमाउने में से 1 गोटे के मोबाइल लोक बहादुर के घर से बरामद भेल आ नरेश मोबाइल नुकौने होबय सकबाक प्रहरी के आशंका अछि। संखुआ सभा के मारी में 21 भदो में 84 वर्षक पार्वती कार्की, 52 वर्षक तेज बहादुर कार्की, 42 वर्षक कमला कार्की, तेज बहादुर कार्की के पुतहु 32 वर्षक रंजना कार्की, नाती 11 वर्षक दीपेन आ नतनी 7 वर्षक शोभा के हत्या कयल गेल छल। बृहस्पति दिन से सरकार बजट खर्च कर नहि पेबाक अवस्था आयल अछि। सरकार आ प्रतिपक्ष के झंझट के कारण बजट के समय बजट खर्चे नहि होयत अवस्था आयल अछि। एहिसँ पहिने बुधदिन मात्र सरकार 21 दिन करीब 15 अरब रुपैआ खर्च केलक अछि। महालेखा नियंत्रक कार्यालय के अनुसार बुधदिन सरकारी कोष से 14 अरब 87 करोड़ 8 लाख रुपैआ खर्च भेल अछि। एना खर्च भेल रकम में से चालू खर्च में 8 अरब 70 करोड़ आ वित्तीय व्यवस्थापन में 6 अरब रुपैआ खर्च भेल अछि। पूंजीगत खर्च मात्र 16 करोड़ भेल तथ्यांक में देखल गेल अछि। राष्ट्रपति विद्या भण्डारी आ नेकपा एमाले के अध्यक्ष केपी ओली बीच भेंटघाट भेल अछि। राष्ट्रपति भण्डारी आ एमाले अध्यक्ष ओली बीच बुध के राति शीतल निवास में भेंट भेल अछि। राति 8 बजे बाद 10 बजे धरि भेंटघाट भेल सुरक्षा स्रोत बतौलक अछि। भेंट में भेल छलफल के विषय नहि खोलाओल गेल अछि, लेकिन ओली राजनीतिक पछिला अवस्था विषय में राष्ट्रपति भण्डारी संग परामर्श लेने सकबाक बताओल जा रहल अछि। पछिला बेर प्रधानमंत्री पद से हटला बाद बीतल साउन 8 गते सेहो ओली राष्ट्रपति भण्डारी संग भेटने छलाह। चीन में एमबीबीएस अध्ययन क के आयल विद्यार्थी सब लंबा समय भ चुकलो पर इंटर्नशिप कर नहि पौने कहैत माइती घर में प्रदर्शन केलक अछि। चिकित्सा शास्त्र कोर्स पूरा भेलो पर इंटर्नशिप के लेल कोनो सुनवाई नहि भेला बाद प्रदर्शन में उतरय पड़ल ओ सब बतौलक अछि। ओ सब मंगल दिन से माइती घर में निरंतर प्रदर्शन करैत रहल अछि। एहि के साथे ओ सब नेपाल मेडिकल काउंसिल के इंटर्नशिप नियम के बुदा नंबर 3 समेत प्लेकार्ड में लिखैत ध्यान आकर्षण करौलक अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ भाषा आयोग 21 भदो 2078 में प्रधानमंत्री समक्ष सातों प्रदेश में सरकारी कामकाज के भाषा के आधार सबके निर्धारण तथा भाषा संबंधी सिफारिश प्रति आपत्ति जनौलक अछि। महासंघ के अध्यक्ष जगत बराल विज्ञप्ति जारी करैत संबंधित आधिकारिक भाषा के परामर्श आ छलफल बिना केने सातों प्रदेश में सरकारी काज भाषा आधार सब निर्धारण तथा भाषा संबंधी सिफारिश कयल गेल में आपत्ति जनौलनि अछि। विज्ञप्ति में आयोग ऐतिहासिक महत्वपूर्ण प्रतिवेदन के तैयारी के क्रम में नेपाल से अनुमोदन कयल गेल आदिवासी अधिकार संबंधी ILO महासंधि नंबर 169 आ संयुक्त राष्ट्र संघ भेल आदिवासी अधिकार संबंधी घोषणा पत्र 2007 के मर्म भावना विपरीत कयल गेल बतौलक अछि। पर्यटन व्यवसायी सब सरकार तत्काल पर्यटक के नेपाल आबऽ के व्यवस्था मिलाबऽ के मांग केलक अछि। कोरोना महामारी के जोखिम कम भऽ रहल समय सरकार पर्यटन के लेल सहजता प्रदान करऽ, आब अराइवल के वीसा आ क्वारंटीन के बाद सबके सहजता प्रदान करऽ के मांग केलक अछि। होटल संघ नेपाल के प्रथम उपाध्यक्ष विनायक शाह अन्य देश में पर्यटन के लेल वीजा दैत रहल बतबैत नेपाल सेहो चीन, भारत आ अन्य देश के पर्यटक के आनऽ के लेल सरकार से सहजता प्रदान करबाक मांग केलनि अछि। ओ पर्यटक के बाजार के बढ़ाबऽ के लेल आब विलम्ब बहुत भऽ चुकल कहैत सरकारसँ पर्यटक के लेल घोषणा कयल गेल 10 दिन के पर्यटन कागज कार्यविधि बनबैत लागू करबाक, विदेशी पर्यटक के महीना दिन के भीतर कार्यविधि लगेबाक बात सब मांग केलनि अछि। हामी कहाँ आइराख्ने ग्राहकहरू हराउँछन्, किन जसले जति खर्च गर्नुहुन्छ त्यो अनुसारको त हामीले सेवा दिनै पर्यो। त्यो मानेमा हामी एकदमै कम्पिटिटिभ भएर काम गर्नुपर्छ। हो, तपाईँले भने सही हो। अब समस्या छ, अब अहिलेको समस्या अब कामदार कर्मचारीहरू पनि सबै मात्रामा आइरहेको अवस्था छैन र ठुल्ठुला होटलहरूको पनि लगानी बढेर गएको देखिन्छ। अनि के छ, बिजनेस छैन, एउटा दुईवटा बिजनेस हुँदाखेरि पनि त्यो अब उसले घटाघट गर्ने अवस्था स्थिति देखिएको छ। अहिले सकिन्छ कतिसम्म घटाउन सकिन्छ भनेर मान्छे। पर्यटन क्षेत्र के आब गति देबऽ के लेल सरकार सहजता प्रदान कयल जेबाक पर्यटन व्यवसायी सब मांग कऽ रहल अछि। न्यूनचापीय प्रणाली के प्रभाव से आगामी 3 दिन देश के अधिकांश स्थान में हल्का से मध्यम बरसात होबय जा रहल अछि। नेपाल में भारत के मध्य प्रदेश आसपास में अवस्थित न्यूनचापीय क्षेत्र के प्रभाव संगे मानसून न्यूनचापीय रेखा औसत स्थान से दक्षिण तरफ रहल शनि दिन धरि देश के अधिकांश स्थान में बरसात के संभावना रहल जल तथा मौसम विज्ञान महाशाखा बतौलक अछि। आइ लुम्बिनी तथा सुदूरपश्चिम प्रदेश के 1 वा 2 स्थान में भारी बरसात के संभावना रहल जनाओल गेल अछि। हाल देशभरि सामान्य से पूर्ण बदली रहित लुम्बिनी आ गंडकी प्रदेश के किछु स्थान तथा बाकी प्रदेश के 1 वा 2 स्थान में हल्का से मध्यम बरसात हेबाक बताओल गेल अछि। आब इंटरनेशनल न्यूज। चीन के सिचुआन में शक्तिशाली भूकंप गेल अछि। आइ भोरे 4:33 में सिचुआन प्रांत में 6 मैग्नीट्यूड के भूकंप गेल सिन्हुआ न्यूज एजेंसी बतौलक अछि। भूकंप से एखन धरि 3 गोटे के जान गेल अछि तऽ 60 से बेसी के घायल भेल पुष्टि कयल गेल अछि। घायल सबके स्थानीय अस्पताल सबमे उपचार भऽ रहल अधिकारी सब जनौलक अछि। ओकर सबमे 3 गोटे के अवस्था गंभीर रहल बताओल गेल अछि। चीन के अत्याधुनिक रक्षा प्रविधि के चुनौती देबऽ उद्देश्य से अमेरिका, बेलायत आ ऑस्ट्रेलिया रक्षा प्रणाली के विकास के लेल विशेष सुरक्षा संबंधी समझौता केलक अछि। चीन के बढ़ैत सैन्य क्षमता आ इंडो पैसिफिक क्षेत्र में चीन के प्रभाव देखैत सशंकित रहल ई 3 राष्ट्र बीच भेल ई समझौता के ओक्स नाम देल गेल अछि। ई समझौता अनुसार ऑस्ट्रेलिया पहिल बेर परमाणु ऊर्जा से चलयवला पनडुब्बी निर्माण करत। पछिला समझौता संगे ऑस्ट्रेलिया फ्रांसीसी पनडुब्बी खरीद केने सन 2016 के समझौता रद्द केलक अछि। कोरोना महामारी के समय में समस्या पड़ल के मदद केने चर्चा में आयल बॉलीवुड कलाकार सोनू सूद के घर आ होटल सहित 6 स्थान में आयकर विभाग 20 घंटा धरि छापा मारलक अछि। कर विभाग के कर्मचारी सब सोनू के घर आ ऑफिस में उपस्थित परिवार के सदस्य स्टाफ संग सेहो पूछताछ केलक अछि। 20 घंटा धरि सोनू के बैंक खाता, आमदनी के स्रोत, खर्च आ आर्थिक अवस्था के विषय में छानबीन कयल गेल भारतीय मीडिया उल्लेख केलक अछि। सोनू के घर से किछु कागजात लऽ कऽ आयकर विभाग के कर्मचारी सब फिरता आयल अछि। अगस्त 27 में सोनू के दिल्ली सरकार स्कूल के छात्रा सब संग जोड़ल एक कार्यक्रम के ब्रांड एम्बेसडर बनौने छल। आब स्पोर्ट्स न्यूज। लियोनेल मेसी, नेमार आ विलियम एम्पे संगे खेललो पर पेरिस सेंट जर्मेन खेल जीत नहि सकल अछि। यूएफा चैंपियंस लीग अंतर्गत समूह ए के खेल में पीएसजी बेल्जियम क्लब ब्लू संग 1-1 के बराबरी खेलैत खेल संपन्न भेल अछि। खेल के 15 मिनट में एंडर हेरर गोल केला बाद पीएसजी के पहिल अग्रता भेल छल, लेकिन 27 मिनट में हैंस वैनकोक बराबरी गोल फिरता केने छला। बेस त अपन न्यूज एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।